की नाम भेलै अहाँके? जी नमस्ते, हमर नाम रविकांत कुमार महतो, हमर घर बर्दिवास नगरपालिका 7 प्रेमनगर। हम ई मॉडल मल्टीपल कॉलेज कक्षा 12 में अध्ययनरत छात्र। ठीक छै। अहाँ सब की बनेने छियै स्मार्ट होम? जी, हमसब एआई जेनरेटेड स्मार्ट होम बनौने छियै, जे टोटली आर्टिफिशियली इंटेलिजेंस द्वारा ऑपरेटेड रहतै। एहिमे मोबाइल से कंट्रोल सेंसर्स आ ऑटोमेटिक मशीन सब लागल है, जे ए होमके मॉडिफिकेशन आ मॉडिफाइड आ नया आधुनिक तरीका से प्रदर्शन करौतै, जाहिमे हमसब सबसे प्रथम एहिमे अल्ट्रासोनिक सेंसर लगा कऽ रडार बनौने छियै, जे 40 सेंटीमीटरके एरियामे अगर कोनो ऑब्जेक्ट, चाहे ओ विजिबल रहै या इनविजिबल रहै, ओकर ओहिमे हमरा सबके लैपटॉपमे देखा देतै। जस्ट एहिमे चल चल रहल ऑब्जेक्ट देखे ओहिमे लैपटॉपमे देखा देतै। आ दोसर नंबर, हमसब एहिमे ऑटोमेटिक वाटर सप्लाई सिस्टम रखने छी, जे टंकी फुल भऽ गेलै, ऑटोमेटिक हमर मोटर ऑफ भऽ जेतै। आ यदि पानि ओवरफ्लो है तऽ ओहूमे हमर अथी बाँकी पानि रिजर्वियरमे चलि जेतै। आ तब दोसर बात, हमसब एहिमे एक्सीडेंटियल पर्पजके लागी एहिमे दूटा सेंसर लगौने छी। एगो फ्लेम सेंसर आ एगो छै स्मोक सेंसर आओर गैस सेंसर। ओ दुनू डिटेक्ट करै छै। यदि कतहु कोनो एक्सीडेंट, अज्ञातवश कोनो आगि लगलै, तऽ ओ फ्लेम सेंसर फ्लेमके डिटेक्ट कऽ कऽ एहिमे अलार्म बजेतै। अलार्म बजा कऽ यदि ओकरा अपना फोनसँ कनेक्ट केने छियै, तऽ हमरा फोनोमे फोन आबि सकैए। आ स्मोक सेंसर छै, जाहिमे कोनो कतहु धुआँ एलै या कोनो गैस तैस लीकेज समस्या छै, तऽ ओहो ओहिमे सेंस कऽ कऽ ओकरा अपना सबके अलार्म बजौतै या अपना सबके फोनमे औतै। आ बाँकी नम्बर पर एगो हम अपना सबके एहिमे सबसे बड़का एगो इम्पोर्टेंट प्रोजेक्ट हमरा सबके, जे अपना सबके गाँव घरमे चलल अथी सोलार पैनल होइ छै, जे एगो फिक्स रहै छै, जे एक साइडके सोलार रेडिएशन मात्र एब्जॉर्ब करै छै। जब अपना सबके सूर्य दोसर साइड चलि जाइ छै, तऽ ओ टोटल सन एहिमे नहि आबि सकै सोलार रेडिएशन, जैसे ओ भरपूर बिजली नहि बनाबि सकै। ताहि हेतु हमसब एगो ऑटोमेटिक सोलार ट्रैकिंग सिस्टम बनबै छियै, जे सनके ट्रैक करैत रहतै। जी, आ जे पूर्वमे सन रहतै तऽ अपना सबके लाइट पूर्वमे रहतै, आ पश्चिममे जेतै तऽ ऑटोमेटिक पूर्वमे रहतै। देखा जाए, लाइटके ट्रैक करैत रहतै हमरा सबके सोलार सिस्टम। आ ई जमे होल सिस्टम अपना सबके पावर इंडिपेंडेंट। अच्छा, एहि किस्म के जे स्मार्ट होम के निर्माण से की की फायदा हेतै? फायदा ई छै, जेना आब एहिमे एगो हम फायदा ई छै जे एनर्जी ई इंडिपेंडेंट, ई बड़ा से एनर्जी नहि, एकर जते एनर्जी कंज्यूम करतै, ई अपनो उत्पादन करि सके। एकर 50% एनर्जी ई सोलार दे रहल है। मात्र कंज्यूम नहि करतै, उत्पादनो करतै। हाँ, उत्पादनो करतै। 50% एनर्जी सोलार दे रहल छै, आ बाकी के 45% या 50% हमरा सबके दूगो टरबाइन लगौने छियै, जे ई high power gear load low speed मे अथी आर्मेचर के हाई आरपीएम दै छै, जैसे भरपूर वोल्टेज अबै छै, जैसे हमरा एकर सप्लीमेंट पूरा भऽ जेतै एहिसे। आ एकर एगो उचित फायदा की छै, जे टोटल होल सिस्टम के हम घरे नहि रहि कऽ बाहरो कतहु से अपना एगो फोन से हैंडल कर हैंडल कर सकै छी जी। आ अहाँ सबके कते दिन लगली ई बनाबऽ मे, आ के के छलखिन टीम मे? ई हमसब ई चारि आदमी, एगो हरेराम दास, तौहीद रेजा आ रोहित कुमार महतो, हम रविकांत महतो, ई चारो साथी करीबन 6 दिन से, आब रातिओ के तऽ कनि मनि ड्यूटी चलबे करै छलै, 6 दिन से कंटिन्यू हमसब बना रहल छियै। आ एहिमे फीस तीसके तऽ अभी ओते हमसब क्लियर नहि करै छियै। आ एते 6 दिन से कंटिन्यू बनौलियै, तभी तैयार भेलै। लगानियो लागल छै? लगानी लागल छै। के सब लगेने छै? हमसब चारू फाँटि के लगौने, बराबरी के लगौने छियै। एहि किस्म के विज्ञान प्रदर्शनी से कतेक मदद होइ छै विद्यार्थी सबके? मदद होइ छै। जेना हमरा सबके आब मनमे रहल कोनो जिज्ञासा, अपनाके आदमीके कोनो एक्स्ट्रा गुण या नया अत्यधिक क्रियाकलाप करैके मौका पबै छी हमसब। एहिसँ हमरा सबके मानसिक विकास होइ छै। हमरा सबके आओर बढ़ैमे एहि सबमे, एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटी सबमे मन लगै हइ। हमरा साथी सबके बीच कोइ इंटरेस्ट बढ़ै हइ। अपना सबके वैल्यू पता चलै छै, अथी ग्रुप ग्रुप अपन कौशल लीडर क्षमता कते छै जी से पता चलै। लीडरशिपके वैल्यू पता चलै छै एहिमे। हरेक अहाँके फैमिलियोके बारेमे, फैमिलियोके हमरा हमरामे हुनका बच्चामे कते गुण छै, से हुनका पता चलै छै। एहि सबसे बहुत ई सही लागल हमर सबके। एहिके लागि धन्यवाद दै छी हम मॉडल मल्टीपल कॉलेजके। की नाम भेलै अहाँके? आदर्श कुमार मगर। की बनेने छियै अहाँ सब? हम तऽ बनैले छी अहाँके क्रैकिंग बाय कॉलिंग भन्नाले, मतलब एगो कॉलके मदद से छोटा से लेके बड़ा आवाज करि सकै छी, ब्लास्ट करि सकै छी हमसब, एकदम छोट से लेके बहुत बड़ा ब्लास्ट। ओहिमे ब्लास्टिंगमे छोटाके मतलब जेना दिवालीके टाइममे फटाका फोड़े है, क्रैकर सब जते भी, ऊ के अपना सब हाथ से न फोड़िके, कोनो भी कोनामे बैठके एगो मोबाइल कॉल से ओकरा ब्लास्ट करि सकै छी। आ रहलै बड़का ब्लास्ट, तऽ बड़का ब्लास्टमे जेनाकि कोइ भी बिल्डिंग कंस्ट्रक्शन साइट पर जे उड़ाबै है या पहाड़ कोनो ढलाबै है, तऽ ओहिके भी हमसब बड़का एक्सप्लोसिव सब्सटेंस यूज कऽ के कॉलिंग से भी ओकरा ऑपरेट करि सकै छी। मतलब ई औद्योगिक क्षेत्र के लेल ई बढ़िया प्रयोग भऽ सकै, जे जेना बड़का बड़का पहाड़ सब फोड़ै छै सड़क बनबऽ लेल, एहि सबमे प्रयोग कयल जा सकै। हँ, जेनाकि काठमाण्डूके रास्ता देखै छी अपने सब, ओते खराब है, जेनाकि कै लए, तऽ पहाड़के चलते। मेन अपना सबके प्रॉब्लम फेस करे पड़तै पहाड़, तऽ पहाड़के लागि ओकरा भटकाबैके लागि तऽ ओहिमे तऽ मजदूर तऽ चाही। मतलब नहि कोनो तऽ मजदूरे पहिले ओहिमे काम करतै। तऽ मजदूर तऽ अभीके अथी जे जेनाकि चलि रहल है अभी, ओहिमे मजदूर मिलना गारो है, लाकि सब विदेश पलायन भए रहल है। जानो के खतरा छै। जानो के खतरा है आ टाइम ओकर पीरियड भी बहुते लागि टाइम बहुते लगतै। मतलब मजदूर अपना हाथ से 200-300 मजदूरो एगो पार में लगतै तऽ बहुते टाइम लगतै। तर एगो शॉर्ट डिवाइस से, एकर यूज से मतलब कम ड्यूरेशन में बहुते काम कर सकै छी अपने। नेपाल में एहिके यूज भऽ रहल छै कि नहि? ई प्रविधि के विकास नहि भेल छै? एहन टाइप तऽ यूज होइत होतै, तर हमसब कुछ अलग करके रखले छी एकरा बना के, कुछ हटि के, जेनाकि कॉलिंग से ब्लास्टिंग। की की प्रयोग के लिए ई बनवल लेल? एहिके लागि तऽ सबसँ पहिले एगो कीपैड फोन, या जेनाकि देख सकै छी अहाँ, ए तऽ कीपैड फोन। कीपैडमे होइ छै छोट करेंट, जे अपना सब बोकै छी तऽ नहि लगे, अनिवार्य ओ नहि लगतै। तऽ उहे छोटका छोटका करेंटके हमसब एहन अथी डिवाइस सबसँ गुजारले छी जे ई छोटका करेंट एके बेर हाईमे जाके निक्रोम वायर होइ छै, हीटिंग एलिमेंट, जे अपना सब नॉर्मली है आयरन करै छी कपड़ा पर, आयरनमे, हीटरमे, पानी जगमे जब निक्रोम रहै ओहिमे हीटिंग एलिमेंट, जे एकर ने मेल्टिंग पॉइंट करीब 14,000 डिग्री सेल्सियस है, 1400, 14,000, 1400 डिग्री सेल्सियस है। तऽ ई जल्दी मेल्ट नहि भेल। तऽ ओहि लए एहिमे करेंट पठेबै तऽ जल्दी तऽ मेल्ट नहि होतै, तर जते हमरा सेटिस्फाई चाही चिंगारी, ओते तऽ चलि एतै ई हीट भऽ गेल। तऽ एहिमे सबसँ पहिले कीपैड फोन, ओकर बाद relay module, diode, transistor, LED resistor, buzzer, SW battery, lithium battery, nichrome wire आ वायर, एते मदद के पूरा सर्किट तैयार करके हमसब बनेलियै। अहाँ सबके टीम में के सब छलखिन हँ? काज बटने छलियै कि केना केने छलियै, संगे मिल कऽ केलियै? हमर सबके टीममे हमसब तीन जना छलियै। पहिले पहिले हम, तब दोस्त, हमर दोस्त के नुपुर ठाकुर, तब सुमित मंडल। तऽ छलै ने कि हमसब मतलब फिल्म, कोनो भी सीरीज या फिल्म देखली, साथ बैठके देखै छलियै, तनिका अच्छा लगै छलै। तर उहेमे से film money heist series, players movie, ई सब मूवीमे, होलीडे, ई सबमे ब्लास्टिंगके एहन सिस्टम देखेलै ने, हमरा सबके चुल मचलै कि मतलब भेलै केना ई। तऽ ओहे पर तीनू कोइ दिमाग लगा के मतलब कहली, नहि बना सकै छी कि केना। ओतऽसँ इंस्पायर भेल? हँ, मतलब देख के। मेन इंस्पायर भेली सर, मेन इंस्पायर भेली सर हल्का दिन। तऽ वही सबसँ इंस्पायर भेल। न्यूज सुनलियै एक्चुअली केना के वर्क भेल छल, भेल छलै तऽ प्लेजर विस्फोट दिया कहि रहल जी। छी। तऽ उहे इजराइल से जे विस्फोट करबेने छली ग, केना केना के घुसपैठी सब आदमी सब ओहिमे अथी होके वॉकी टॉकी सबसे कयने छली ग, तऽ फलिस्तीनी सब जे इजराइलमे अटैक करे वाला छलै, तऽ ई तऽ अपडेट न्यूज छलै। एक्चुअली हमरा सब सोचली कि केना कि एक्चुअली काम वर्क कयने होतै। ई देखलियै तऽ हमसब एक बेर सोचलियै कि अपना सब मोबाइल मोबाइल से अपना सब कर सकै छी। साइंस एक्जिबिशन होय वाला छलै, हमसब सोचलियै आओर केलियै आओर भऽ चुकलै। सबसे एक्चुअली बेसी शॉकिंग लागल हैत जे जतऽ नेट के प्रयोग नहि छै, पेजर में केना विस्फोट, हैक केना भेल से। इंटायर वर्ल्ड वर्ल्ड में कोनो कोना में रहिके एहिके अपना सब हमसब एक्टिव कऽ सकै छियै। इंटायर वर्ल्ड, पूरा वर्ल्ड में कतौ कोनो कोना से रहिके सेटअप कऽ देबै, कतौ रहबै हाँ, तऽ कऽ जेनाकि- सकबै। बस एगो कॉल या कॉल। मैसेज। एहिमे ई एना छै कि कोनो भी एगो मोबाइल से सिंपल हमसब लेने छियै, बम सेटअप बनेने छै। ई मोबाइल में कोनो टाइप के एक्सक्यूज गेलै, कोनो टाइप के फोन, मैसेज, नोटिफिकेशन, कॉल, कोनो चाहे कीपैड के कोनो बटन अहाँ क्लिक कर दियौ, ई तुरंत एक्टिव भऽ जाइ छै। तुरंत एक्टिव भेलै, ओहिके बाद ओहि अपना सबके एक्सप्लोसिव सब्सटेंस अथी कॉन्टेक्ट में रहतै। जब एक्सप्लोसिव सब्सटेंस कॉन्टेक्ट में रहतै, ई एक्टिव भेलै, सॉरी, एक्सप्लोसिव सब्सटेंस ओहि कॉन्टैक्ट में रहतै, ऑन हीटिंग जब ये कॉन्टैक्ट में रहतै, तऽ ओ सीधा अथी क्रैकिंग होतै। जेनाकि डेमो हमसब देखा सकै छी। जेनाकि हम एनाके हम नंबर सेव केने छी, एहिमे सिम लागल छै। सिम में हम एना कऽ के क्लिक केलियै, ठीक है? एहिमे सिम अनिवार्य छै? जी। सिम से हम ऐसे फोन केलियै। फोन केला के बाद तुरंत एहिमे फोन लागि जेतै। एक्टिव, पूरा सिस्टम एक्टिव। जेना फोन लगलै, मतलब वही जाके सीधा ओ एक्टिव हो गेलै वही। लास्ट। अभी तऽ हम सब सैंपल देखाबे के लागी दिवाली फटाका यूज कर रहल छियै। एक्चुअली में एकरा अपना सब मतलब एहिके कुछ मतलब आरडीएक्स, दोसर टाइप के भी बम सब एकरा एक्सप्लोसिव सब्सटेंस से यूज कर सकै छै। एकरा बहुते क्षेत्र में यूज कर सकै छै। जेनाकि चिमनी में अपना सब सुनैत हबै कि चिमनी जलबऽ जाइ है तऽ वर्कर सब ओहिमे जलला के बाद डेड हो जाइ है। वही सब जोगि के जो अपना जान बचा के दूरे से अपना सब ओकरा जगह बार ऑन कऽ सकै छै। आरो अहाँ जे मतलब रोड एक्सी मतलब बनबै टाइम में, आरो बड़ो ठाम में, जेनाकि दिवाली में हरेक साल अथी अबै छै कि आदमी के हाथ जलि गेलै, खुट्टा जलि गेलै, जेनाकि बरियाती बहुतो सब। क्षेत्र में ई काज लागि सकै। दिवाली के हरेक फटाका अपना सब हो सकै छी, बस दूर रहि के, अपन जान जोगा के, एक्सीडेंट से दूर रहि के। बच्चा सबके लेल बेसी जी। प्रयोग। जी जी। एग्जीबिशन में मतलब गूगल पर अगर विकिपीडिया के अनुसार देखल जाय तऽ दिवाली के पटाखा से 200 से 300 बाल बालिका आ जर जवान के मृत्यु होइ छै। जे ओकरो जे रिड्यूस कऽ सकै। हँ, करि सके। तर एहिमे बहुते क्वेश्चन है, तऽ विभिन्न प्रकार के आदमी होली, मतलब देख के सबके सब दिमाग से हमरा से एगो क्वेश्चन पूछे गेलै, एहिमे कीपैड फोन के ला यूज भेलै? एहिमे ई कहऽ चाहे अगर स्क्रीन टच मोबाइल यूज करती तऽ ओ हैक भऽ सकै छलै। तर ई कीपैडमे एते सिस्टम, एते नॉर्मल, अहाँके बड़का बड़का हैकर सब ने कीपैड अपना पर्सनली यूज करे। ओहि लए हमसब कीपैड यूज करली जे हैक न हो। ऊपर से चिप, चिप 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 chip chip भी है, कम पैसा में भी आ जेतै। चिप है, सस्ता सस्ता भी है, हो जेतै। अहाँके नाम की भेलै? हमर नाम ओम पंडित भेलै। अहाँ सब की बनेने छियै आ एकर प्रयोग की छै? मतलब हमसब बनेने छियै होम ऑटोमेशन सिस्टम। ई जे भेलै, मानू अहाँ कहिनो पिकनिक उकनिक जा जा रहल छी पूरा फैमिली, चाहे कहिनो बाहर जा रहल छी, कहिनो बाहर गेली आ घरमे अचानक जाइ खुनमे कभी काल मिस्टेक होइत रहै, कोनो चीज अप्लाइंसेस घरके ऑन छूटि गेलै। आब अहाँके ऑन छूटि गेलै तऽ अहाँ आधा रोडपर जाके अगर अहाँके ध्यान पड़लै तऽ अहाँ ओहिसँ जाके तऽ बन्द नहि कर सकै छी, कैलाकि अहाँके तऽ जाइके है, अहाँ तऽ 2-3 दिन लागि गेलियै। अहाँके मतलब इलेक्ट्रॉनिक्सके बिल तऽ जाइ ऊपर जाइते रहत। अगर मानू हीटरे ऑन रहि गेलै, चाहे एसी ऑन रहि गेलै, ओहिसँ तऽ बहुत ज्यादा बिल अबैए। अगर 3-4 दिनमे बहुत ज्यादा आ जेतै। पर अहाँ अगर ई इंस्टॉल कयले रहबै, अहाँ कहिनो से भी एहिके ऑपरेट कर सकै छी, ऑपरेट। हमर सबके मेन कंसेप्ट की छै कि जे अपन सब घरमे इलेक्ट्रिकल सामान यूज करै छी ने, जे सब स्विच से कंट्रोल करै छी मैनुअली, ओ स्विचके हमसब डिजिटली केना कंट्रोल कर सकै छी। अभी केना भऽ गेल छै कि लगभग बच्चा भै छै आदमीके, 7-8 वर्षके भै छै तऽ ओकर मोबाइल पर्सनली आबि जाइ छै। तऽ उएह हमसब मोबाइल पर बेसी फोकस करके डिजिटल सिस्टम बनाबऽ चाहलियै। तऽ ई भऽ गेलै हमरा सबके। ओहिके लागि ब्लूटूथ मॉड्यूल यूज कयले छियै एगो। तकर बाद आर्डिनो है, एहिमे प्रोग्राम स्टोर कयले छियै हमसब। आ ई रिले भए गेलै। ओकरा हमसब सिंपल भाषामे कहबै तऽ डिजिटल स्विच कहि सकै छी। जेनाकि हमसब यहाँ एगो डेमो देखाबऽ चाहै छियै। ई हम मोबाइलसँ सब कनेक्शन एके बेर ऑफ करै छी। ई भऽ गेलै सब एके बेर ऑफ। तकर बाद हमसब एक बेर ऑन केलियै। पर्टिकुलर सेहो रखने छी? पार्टिकुलर सेहो छै। एकटा लाइट भेलै, एसी भेलै, सॉकेट भेलै, डोर भेलै। हमसब ये एसी, सॉकेट ई सब नहि राखि सकलाके कारण से हम सपोजिशनके लागि चारि गो बॉल यूज कयले छी, चारि गो लोड। जेनाकि हमसब एकरा एसी मान लै छियै, एकरा लाइट मान लै छियै, एकरा सॉकेट मान लै छियै। तऽ ई हमर सबके एते भेलै। आ ई जे हम एहिसँ सिग्नल पठाबै छियै, ई सिग्नल रिसीव करै है। आ ई सिग्नल रिसीव केलाके बाद एहिमे प्रोग्राम जे स्टोर छै, जेना अथी सीपीयूके मदरबोर्ड काम करै छै ने, ओनाहिते ई एग्जीक्यूट कऽ के एकरा कहै छै कि एहि सॉकेटके चाहे एसीके लाइन दिएके है या लाइन काटेके है। ठीक छै। एहिमे के छोटकरीमे कहू जे की की प्रयोग केने छी बनाबऽ के लेल? मतलब पहली बात, हम सब यूज केले छी ब्लूटूथ मॉड्यूल आ वाईफाई मॉड्यूल। ई जे भेल अहाँके सिग्नल रिसीवर भेल, मतलब मोबाइल से जे सिग्नल आ रहल है, ओ सिग्नल ई रिसीव कर रहल है। एहिमे प्रोग्राम स्टोर है। ई जे प्रोग्राम के मैनिपुलेट करी जे दै ने, एहिके प्रोग्राम एक्सेप्ट करिए आ एहिके मैनिपुलेट करिए। तऽ ई भेल एक टाइप के अहाँके स्विच, डिजिटल स्विच। ये डिजिटल स्विच से हम 200 वोल्ट, 220 वोल्ट एहिमे देले छी। एगो एगो डायरेक्ट लाइन से रहिए, तऽ ई मैनिपुलेट करके एकरा एहिमे करेंट जा जा रहल है। ऐसे ही कोनो भी घर के अप्लायंसेस है ना, जते लाइन से चले वाला है, सब चीज ऑपरेट हो सकिए। आ इतने नहीं, अगर ब्लूटूथ से अहाँ चला रहल छी तऽ अहाँके घर भीतर तऽ ओनाहितो ब्लूटूथ चलबे करत। अगर अहाँ कहिनो और बाहर चलि गेली तऽ बाहरो से अहाँ वाईफाई के थ्रू, ई वाईफाई के थ्रू से चलिए। मतलब अहाँ आई से काठमांडू चलि गेलियै, तब अहाँके याद पड़ल तऽ अहाँ काठमांडू से बंद कर सकै छी, कुछ भी ऑपरेट कर सकै छी। एहिके लागि हमसब अपन खुदके एकटा ऐप बनेले छियै। ऐपो बनेने?